रामा जी खेल अवध में होली। राम जी खेले अवध में होली। अरे हम खेल जाइ छी ससुरार हो रामा, हम खेल जाइ छी ससुरार हो। कान्हा जी खेले गोकुल में होली। हे कान्हा जी खेल गोकुल में होली, हम खेल जाइ छी ससुरार हो हो हो, हम खेल जाइ छी ससुरार हो। शिव गौरा खेले पर्वत पर होली। शिव गौरा खेल पर्वत पर होली। हम खेला जाइ छी नैहर गे सखी। हम खेल जाइ छी ससुरार हो रामा, हम खेल जाइ छी ससुरार हो। राम जी खेले अवध में होली। रामा जी खेल अवध में होली, हम खेल जाइ छी ससुरार हो हो हो, हम खेल जाइ छी ससुरार हो। ये कहलहुँ एहि बेरका होली तऽ जमि जेतै, जमि जेतै। बड नीक लगतै कि भैया भौजी के साथ एहि बेर के होली में रहबै। हाँ। नीक लगतै ना? आ लेकिन कहलहुँ बात की हुआ? डायरेक्टे घरे पर जेबै कि पहिले बथन्ना पर जेबै? पहिले तऽ बथाने पर जेबै, बाबू से मिले के हमरा बड मन रहैया ये। अच्छा। बाबू के बड हमरा सुरता लगल रहैया कि बाबू केना होतै नहि होतै। डेली धूपो पड़ै छै तबो नहि। बाबूजी! हाँ। आ बैसू बैसू। गोर लगै छियनि बाबूजी, गोर लगै छी। ठीके रह, ठीके रह। और सब बढ़िया छियै? गोर लगै छै बाबू। नीके रह, नीके रह। और सब बढ़िया छी हाँ, ने? बढ़िया छै। आहा। तते भऽ गेलै ने भैंस के अठगरबा, उएह बिछैत बिछैत तबाह छै दुनू। बाबू की करबै, की करबै, बथन्ने पर रहै छियै एनी टाइम। आय हमर ई ओतै रहै छी, कोइ आबै नहि ने छै। अरे बाबू, हाँ। दही सामान ठीक छ न? हाँ, ठीक तबियत छै। उबियत तऽ खराब नहि ने होय है? कनियो तबियत खराब छै तऽ दवाइ खाइ छी। दवाइ खाइ छियै? हाँ हाँ। अच्छा, आ भैया भौजी? अगना मे छै। अंगना मे एको बेर नहि आबै छै घुमि के देखै लए की भेलै ओतऽ से। या चलू ना, चलू ना, अंगने चलू। बाबू अंगने चलै छै, आबि जे अंगने मे किया? कनि आओर बतिया लेने छी। भऽ गेलै। आ घरे है खाना पीना आउ सब ना, कोइ खा आउ ना, लेबै। घरे पर बतिया बैस के। घरे पर ठीक। हाँ हाँ। चल। आउ चल लेबै बाबू जल्दी। आउ। ठीक छै, ठीक छै, भऽ गेलै। यो भैया। ओ मेहमान। गोर लगै छी। खुशी रहो, खुशी रहो, खुशी रहो। और सब बढ़िया छी न? हाँ ठीक है, खुशी रहो दाई। आय बुझियो जै बड़ा बात के बदलि गेल डर आदमी। रहे से बात तऽ भेबे टा कैले। एहि मनसा के बहिन बहिन लए लोचना रहै जे एहि बेर बहिन बहिनो या तऽ होली धूमधाम से मनायब, आ से आबि गेलै धोछिया सबेर सकाल। लेमहार और सब ठीक है ना? और सब तऽ भैया बढ़िया छी। सोचलिए एहि बेरका होली ससुरारे में जाके मनाए, ताहि दुआरे हम सब एलहुँ हन। अरे तऽ हमहूँ तऽ वएह चाहै छली कि हमर बहिन आ बहिनो लग में रहतै आ तऽ नीक जकाँ होली मनेबै। अरे बा भौजी। गोर लगै छी। हटू ना, हमरो कनि गोर लागै दिया। ये लागू गोर ना। लागै छी ये भौजी। हाँ नीके रहू। ये और सब घरे बढ़िया रहबै छी? कि जल्दी से चाय पान के व्यवस्था करबै। नीक छी ने भौजी? हैं? आइए। हाँ ये हम नीक नहि रहम तऽ हम खराब कहिया भेलहुँ? तऽ मन किया उदास यऽ अहाँ के? गे दाइ, ऐ ये ई फटलहा साड़ी पेन कऽ एलियै हन ये। ओ कथी कहे टाट पे पसारने रहिए न से खोच लागि गेलै, तऽ आब केना फेंक दी साड़ी के हम? एने आउ, एने आउ। की भेल भौजी? ऐ ये लोक कतौ जाइ छै नैहरा ससुरा सरे कुटुमे तऽ कनि नीक साड़ी पहिन कऽ लोक जाइ छै कि इएह फटलहा पुरान पहिन कऽ चलि आबै भौजी छै? कते नीक साड़ी है, ओ खाली खोच कनि लागि गेल तऽ ओकरा झाँपि लै छै ने। हे चुप, अखन हम अहाँके भौजाइ छलहुँ देखलहुँ तऽ पेटक बात पेटेमे राखि लेब। अगर जे कहूँ 5 गो समाज लोक आबि जाय, कोइ देखतै तऽ की कहतै? गे माय, गे माय, जे फटल पुरान देखियौ तऽ ई ओहिना छै आ ओहो जे छै से डाँड़े पर। केहन छी? गे कथी गुदुन गुदुन करै छी ही? जल्दी से जे है खा पिए के व्यवस्था जल्दी करही ना, दिया निकाले खाना जल्दी। बुझियौ खरे खरे है का खाय पिए के हम व्यवस्था करै ये छी रे अहाँ मानसा की केना हम ताकै खाय छी लए अथी मुँह करै यै? छी देख दाइ आँय। बैस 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 आउ ने बैसू ने तब कहियो लम्हा ये की भेल किया मुंह लटका लेलू हंसी खुशी नहि में कथी- रहू कथी- ना कुछो नहि भेलै जे तऽ खुशी में न रहबीही आँय गे दाइ गे दाइ गम गम करै छै तरकारी आँय तरकारी बनेलहुँ भात बनेलहुँ दालि बनेलहुँ आ सोचलहुँ जे दुनू प्राणी बढ़िआँसँ खायब आ से जाकऽ खाइए घड़ीमे कतऽसँ ने कतऽसँ ई धछिया आबि गेल से नहि जाय लेकिन एकरा कोनो उपाय कऽ कऽ बथानी पर भेजै छी तभी जाकऽ दुनू प्राणी चैनसँ खायब केहन बात बाजि देलियै दाइ हाँ भौजी कहलहुँ की जे बाबूके कनि जैतियै रहए ने बथानी पर भेंट कऽ अइतियै रहए दुनू गोटा मेहमान जाथिन ने इहो ओ भौजी बाबू के हम भेंट कर लेलियै हाँ आंगन आबै से पहिले बाबू से भेंट कर लेलियै भेंट कऽ लेलकै आब एकरा कोन उपाय लगाइए ई तऽ हमरा सभटा सोचल हमरा पानि फेरा गेलै लेकिन हँ और एगो बात सोचै छी दाइये हाँ, भौजी। बथान के पीछा अपन मालदह गाछ जे छलै हाँ। से एहि बेर बड्ड मजरले हन आहाहाहा, बहुत बढ़िया तब तऽ भेलै एहि बेर आम महीना मे एतऽ बैस जेबै तब तऽ आम वाला बात है ओते मालदह आम खेबै किया तऽ ने? हाँ अहाँके नैहरे भेलै हिनकर ससुरारे भेलै तऽ हाँ। किया ने आम खेबै तऽ जाउ ने कनि देख लेबै आ एकटा आओर काम कहलहुँ की ई बिच्ची नहि ने जाइयो आ ओहिठाम पछोतिमे बाड़ी छै जे जमीन नहि एहि बेर लेल गेलै हन हाँ तऽ ओ जमीनो देख लेम ओ बथान यऽ ओहिके बगलेमे दू कट्ठा जमीन लेल गेलै हन ओहिमे बाबूजी कहलखिन हन कि जे ई साग सब्जी आर सबटा लगा देतै नहि ने जाइए बताय भऽ गेलै हन तू आँय कुटुम्ब में ओकरा खान पियन तू केलही नहि आ कहै छी जे काम काम जा कऽ कऽ दियौ ई कोन बात भेलै गे कोन बात भेलै नहिरा छनि हिनकर दाई के तऽ ई कुटुम कोन अरे अपना बाधो में घर जेबै भौजी बाधो में खेतै जेबै पीतै आराम से घूमतै टहलतै ना अखन तऽ रहबै ना दू चारि दिन रहथिन, अखन जे चारि दिन रहै के रहै, दाइ, बात मानू ने, अहाँ जे छै से ओतऽ देख देखाइए देबै मेहमानो के अहूँ देख लेब ये जाओ ये अहाँ अपने से जाओ जा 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 हम देने आबै छियै जाओ हम भैया से बतियाइ छी कनी। मेहमाने के साथे मेहमान अहूँ जाइयो ने अरे बाद में भौजी देख लेबै हम देखियौ कोनो भागल जाय है नया मालदह गाछ नया सब जमीन लेलियै हन एहि बेर अहाँ सब नहि देखबै तऽ किया एहि घर के अहाँ दामाद भेलियै अहूँके देखनाइ उचित छै ने पहिले देख लिअ ओहिके ठीक बाद छै आगे जब व्यवस्था। अहाँ कहै छै चलू ने भैया तऽ देख के आबै छी आउ अच्छा ने। भैया चलो भैया भैया के देखते रहै हाँ हमहूँ चलै छी हमहूँ चलै छी चलू ये चलू देख के आबै छी अच्छा दाइ भैया जाइ है अच्छा अहाँ जाउ ने जे भैया तऽ हम पीछा से- देखा देबै दोसरा अंगना पौ घुसि जेतै भैया पीछा से अयथिन जाउ ने अहाँ दुनू गोटा जा आउ बुझियौ मर्दा एने एने तरफ जा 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 की बात है ये की भेलै गे टुनकी बात है ओना के हम खाना बनेलहुँ हँ ना जे दुनू प्राणी चैन सके चुपचाप नहि तरह पहिले हम खाना परेस के आबै छै तऽ आगे बात बनेलियै आ बोलिए यहाँ नहीं मौगी ऐसे नहीं जाए आय बुझियौ तऽ बहिनो के हमरा खेौला आनि देलकै आ बथना भेज देलकै का जाइ छी आ हाली हाली दुनू प्राणी हम खा लेम धब धब कऽ नहि तऽ ई धछिया आबि कऽ सभटा खाना जे छै खा लेता भूखले रह है आउ यौ जा बैठू ने खाना हमरा निकालि लेली हम खाना मंगलियौ से जतबी कहै छी ततबी बात समझू पहिले खा लियौ ओहिके बाद जवाब के सवाल करबै जल्दी आउ बुझियौ जल्दी बैठो पानि लऽ कऽ आबै छी खराबो कऽ देते ये खाना के खराबो कऽ देते कहबो नहीं चली मौगी क्या निकाल के लो यार चुपचाप पहिले खाओ रूम हम बंद कर दिया जा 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 केबाड़ी के बंद कर देली के उनकी बात जल्दी हम जतबे कहै छी खाओ चुपचाप बुझियौ हैं हम कहलिए बहिन बहिनो अइते ससुराल सब आदमी संगे खैतियै ई अकेले में निकालि के दऽ देलकै खाना बहिन बहिनोइ बहिन बहिनोइ बड अहाँ रट लगेने छी हैं अहींके बहिन बहिनोइ कि आओर केकरो यऽ चुपचाप खाओ तकर बाद नाम लेब आगे बात हेतै कथी करै है से नहि जानि बाप रे बाप दाइ गे दाइ कते शौक से हम दालि भात बनेलहुँ गए ये आदमी ना खो ना गए हैं घंटा का ना खा जागा खाऊं के ढंग ढूंढ यार ऐसे में गला गला फैल जेतो आगे बढ़ जेबे छपटा कर अरे मर्दा बात है खा दे पहले टुनकी बात तकर बाद तू बात बोली है नहीं तो डाउन डाउन खाए डाउन डाउन का हैं बनेलहुँ हन खाना हमरा भूख लागलै तऽ हम नहि खाना खायब खाए ओकर सिर से हवर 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 कते टसगर छै, कते नीक दालि भात लगै छै। आ से जाकऽ जे छै से धो छियै। यौ के कहलहुँ बहिन बहिनो के एहिबेर कहबै नहि होली में रहै लए, हमे नैहरा जेबै। बताय भऽ गेली। हँ आँय, दू हमर बहिन बहिनो आयल हन होली खेले ला, तेना केना बेला देबै हम? हमर आबि रहल छै भाय भौजाइ, रहै छलै दिल्ली में, तऽ ओ कहलकै ने एहिबेर पाहुन के लऽ कऽ अइहें ललमुनिया, एतऽ हम ननदोइ साथे खेलबै होली। हमरा नहि जाके तोरा ससुरा घर। केना नहि जेबै? हैं, ससुरा में जाके देखियौ ने। बुझियौ कोनो बात छलै आ झूठे में भौजी अपना सबके परेशान कऽ देलक। दाइ बुझिते छी भौजैया अथी केना होइ छै भाय। हँ बाबू, जाइए। बुझै छी हम। भैया सब कतऽ चलि गेलै? बाबू, भैया भौजियो सब सब कनि देखै छियै अंगना में। कहाँ गेली कनिया ये? ये घर बंद है, देखियौ ने। घरे घर में में छी। घरे में होते कहूँ। चलियो तऽ देखै छी। भैया। हाँ बहिन। ओ चल ले। खाना में डिस्टर्ब भऽ गेलै, डिस्टर्ब भेल भैया के खाना में। नहीं नमान, नहीं नमान। नहीं, एहन नहीं। बात कोनो नहीं। आहा, खाओ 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 खाओ, हम बाहर में आइ बैसै आबे छी। में लेट कऽ देलियै ने, तें दुआरे हम सब खा पा। अरे कोई बात नहीं, खाओ। खा ला, हम बाहर में बैसै छी। बाहर में हम सब बैठल छी। ठीक है, ठीक है, बैठू बैठू, तुरंत हमर दादा कहली जे ठीक से गेट लगाओ, से नहि लगेलकै आ केना खुलि गेलै हैं। जे सटा देने रहियै गे, जे देखब से सब करू। दली आँय? खाओ, लेकिन आगे अभी टमाटर नहि करबै, आगे की हेतै से हमरा पर छोड़ू। आइ ई दुनू की करै छै घरमे? भैया भौजी खाना खा रहल है। खाना खा रहल सएह छै? बुझियौ बुझियौ, कर कुटुम दरवाजा पर बैसल है आ दुनू देखियौ श्याम बाबू मिलके खाना खा रहल है। एको बेर पुछबो केलकै से मेहमान आयल है, मेहमान के खाना दिए? ई सब तऽ भैया भौजी के सोचबाक चाही ना। और भौजी के हम की दोष दिए? भैया के देखियो, अपना सब अंगना में आयल छै, दुनू बैठ के खा रहल है के खाइ दियो, खाइ दियो। अरे की होतै? ए जल्दी से जे है बहिन आ बहिन के जल्दी खाना दे निकाल के। कोई बात नहीं भैया, तू सब आराम से खा ला ना, आराम से खा ला। खेलिए जाय, हम खेलिए। नहीं नहीं। तू कहू सब आबे में लेट कऽ देलही तऽ भौजी धाइ से काटि के दऽ देलकै हमरा। कहू और सब भूख लागल तऽ खा लेतै ना, नीके रहतै। नहीं नहीं, भऽ गेलै खाना, भऽ गेलै। हमरा सबके जल्दी दियौ ने निकालि के, जल्दी दियौ ना। अच्छा अच्छा। भैया, ओते नहीं, नहीं, नहीं। भूखलो हम सब नहीं एलहुँ हन। हमरा सबके अरे चिंता दू नहीं दिन करू। नहीं हो खेबै ना तैयो एकदम हंसी खुशी में रहबै। आ केकरो नहीं पता लगतै कि हम सब जा दुनू के बाते भूखल छी। बात में बिसरि गेलियै, देखियौ मोटा सब ओने पड़ल रहि गेलै। जा सही कहै छी। देखा दी। ये भौजी दाइ दियौ सामान सब निकालि के। कथी लऽ कथी सब खाइ लेला लए गे? दै छियनि। आँय? हम चतराइ कैलो। ये हाँ लिअ। की नाम? लऽ कऽ। सब ठीक छै? हाँ, हाँ, सब लऽ लियन, जे जे छल हमरा भेल हमरा सब से सब लऽ लियन। कथी लऽ के एलियै हन? देखा दियौ ने, निकालि के, निकालि के दियौ सबटा। आ, सूप नहीं है? सूप लाओ ना। एहिमे देखियौ चाउर है, चाउर लेलियै एहिमे। हाँ। गे दाय गे दाय, ये अकरहरि में अहाँ भूर करै छी। एहन चाउर तऽ जे छै से हमर भैंसी खुट्टा पर यऽ सेहो नहि खाइए। हम सब अपने छै मेहका चाउर के भात खाइ छी आ एहन चाउर, एहन चाउर तऽ हमर भैंसियो नहि पूछतै। भौजी अरे उसना चाउर है, उसना चाउर हाँ है। हाँ हाँ, सब हमरा पता छै जे उसना चाउर के हम नहि देखने छी। भौजी, हम सब जेहने खाइ छी ओहने में से लौली गो। अहाँ खाइ छी तऽ अहाँके नीक लगैए, लेकिन हमसब नहि कहियो खाइ हन जे ओहन चाउरके भात हमरा नीक लागत। आ ई देखियौ कनि टमाटर छिमी ई सब लऽ कऽ अयली हन। ई सब अपने बाड़ी में छलै, अपने बाड़ी में काहे कन। गे दाय गे दाय, कि केकरो से मांगि लेलियै हन ये? आँय, ई एतने छिम्मी देखियौ तऽ ई गलल उलल एहन तऽ हम अपना जैसे गाय माल के जे दऽ कुछ दै है छी। से राख ना, जे कुछ है से राख ना। ई ई देखियौ तऽ केहन एगो सने- आदि सने लऽ के सोहे ना। एलहुँ हन। है आ ई बंधा कोबी आलू। गे मैया गे भौजी, सब मैया, अपना खेती के छै। एहि बेर आलू नहीं बैठले ये भौजी। कोन जरूरी छलै ई सब लबे के? कोन यानी जरूरी कि एगो छलै? कोबी आ दूगो आलू। अरे एहि बेर आलूए ने बैसले, की कहै छी भौजी? है आलू नहि बैठल तैयो देखियौ तऽ हमरा अखन चौकी तर में जाकऽ घर में अखनो जे छै से 1 क्विंटल आलू पसारल छै। नहीं ना। जे तोरा घर में ना पसाल हो एक क्विंटल आलू? आय बेचारी के जे छेले से घर से लेलके उठा ई की लेलियै? ओकरा कथी लहसुन कहै छी? प्याज है के ओना केना हम खाली हाथ आबि जीतियै? ओ ताहि दुआरे हम जे छै बढ़िया से सबटा लऽ कऽ जाउ। आइये ई लहसुन प्याज एते तऽ हमर मांगे चांगे वाली आबै छै तऽ हम ओ मसाला डिब्बा में से एते लऽ कऽ दऽ दै छी। हड़बड़ायले हेतै, अखनो कतौ कोना और में एते प्याज आ लहसुन फेकल हेतै हमर। भौजी हैत है तऽ अहाँके कतहु फेकले है ए आर कथी लेकिन ई की यऽ? करबै ई की यऽ? ई पाइ की यऽ? कौड़ी नहि छल से मर मिठाई लऽ की के लेलियै? अयतहुँ अरे जे सनेस छल से लऽ के हम एलहुँ हमरा घरमे जएह रहत सएह ने लऽ के आयब हाय तऽ अहाँके सनेस लए के एतऽ भूखल छै मेहमान हँ हिनका तऽ नहि करे रहे हमरा सनेस लऽ के अयतै, ई सनेस भेलै तऽ जे विध होइ छै से करतै ई ने की यऽ ई की यऽ एहिमे आटा छै एहिमे गहूँमके आटा हाँ, एहिमे मड़ुआके आटा ऊ ऊ करैया हमर बेटी कोनो बात बाजल तऽ ऊ ऊ करै छै हे चुप रहथी चुप रह तू ई की बाजे बाजऽ मुँह नहि लगलखिन? लगा के हमरा आइ ठीक है तऽ कहोगे आ इहो नहि मुँह लगाथी पिछला बेर ओते उठा उठा पटकलियन मारलियन से भूलि गेलखिन हैं देखबै एखन कथी देखबै देखबै पिछला वाला बात ये हमर बहिन बहिन में बैठल है तू टक टक बहस करै छी का दिन खाना निकाल कऽ अहाँ जे तखन से खाय ला खाय ला कहने छियै से मुँहमे के ढारि के खाना दौ एक बेर तऽ कहलहुँ जे सब बर्तन जूठा राखल छै कल पर आ एतऽ तक रौतको वाला बर्तन सब छै तऽ हम कथी में खाय ला दिए बर्तन धोए लेते तऽ अखन ओना तो हम खाना खेलहुँ धो अखन कऽ लाही ना आ दी ना खाना हम खाना खेलहुँ अखन हम नहि बर्तन धोअब धो के लाइयो ग तकर बाद हम देबै खाय ला भैया रह दह भौजी बर्तन हम धो के आनि दै छी हाँ जाओ केना खुलको सब बर्तन छै धो देबै आ रौतको बर्तन पड़ले छै सबटा धो देबै जाओ ठीक है जाइ छी हम धो देब दाय कथी ले तू जाइ छी का ये धो लेते ई कोई बात नहीं भैया हम धो लेबै नहीं तो बर्तन धोमे जा कथी दियौ के ने धोइते तब ने लैते तऽ खाना देबै दुनू प्राणी के यौ केना अहाँ करऽ लगै छी नहि रहै छै तऽ काम नहि करतै अपन पेट भरि गेलो ना जाय कमला नहि हे जाओ हे जाओ भैया हम बर्तन धो के आबै छी कखनी एला भेल तू नहि कुछो कहना भौजी के तक नहि पूछलियै नहीं कुछो कह भौजी के तू खाना खाना हल्ला करै छै अखन हम खाना खेलहुँ जाइ छी आराम करै लए आ बर्तन माजि कऽ लऽ कऽ आयत अहाँके बहिन तऽ हमरा उठा देबै परसि देबै खाय लए बाप रे बाप हमरा तऽ कुछ समझमे नहि आबि रहल यऽ आँय एना कहूँ कर कुटुम्बके केलकै हन ए बाबूजी हँ केना हिनका झेलै छी ई मोन तऽ होइया कहियो कुटकट्टामे दऽ के काटि दिए ओकरा बुझ कहलहुँ बर्तन माजै छी हाँ एगो बात करबाके छै की बात कहू ना कहै छी घरे चलू ई अहाँ की कहि रहल छियै अरे होली सन के भरला पावन में हम केना घर चलि जइयै आँय कते आशा से एली हँ कि एहि बेर भैया भौजी साथे होली खेलब आ ई अहाँ की कहै छियै अरे जरूरी नहि छै कि होली में मीटे मुर्गा लोग खेतै पुए पकवान खेतै तभिए होली मना सकैया ई जरूरी नहि छै जकरा पास पाइ कौड़ी छै से मीट मुर्गाके मांस खेतै पुआ पकवान खेतै आँय आ जकरा पास नहि पाइ कौड़ी है ओ तऽ सादे सादी खेतै नहि ये कहू ने ताहि दुआरे हमरा एतऽ रहैके मन नहि करैए आ ओनाहितोमे जतऽ मान सम्मान हुए जतऽ इज्जत मिले ओतऽ रहल जाइ लोक आ जतऽ माने सम्मान नहि मिलैए इज्जते नहि मिलैए तऽ रहिके कोन फायदा ताहि दुआरे हम सोचि लेलहुँ हन से अभी के अभी अपने गाँव चलू अभी के अभी हाँ ई अहाँ की कहै छियै भैया भौजी कथी सोचतै अरे कुछो सोचे अगर ओते सोचते ना तऽ बर्तन नहि माजै लए कहिते नहि कहिते देखियौ देखियौ एहि मौगी के आँय घर में कर कुटुम आयल है आ एतऽ ये सुति के फोप काटि रहले हन है केना करै छै सुतैयो सुतनी तो लागलो सुतनी आँय की भेल यौ गे अखन तक हमर बहिन बहिन नहि खेलक हमरा खाना निकालि कऽ दही ना कोन बहिन आ कोन बहिन अहाँके लड़ जड़ छी अहाँ जाउ खियाइयो गो आ हमरा चैन से अहाँ सुतऽ दिअ हमरे लड़ जड़ छै से ओहि लए झखनता छै बाप रे बहिन बाप, आ केहन बहिन कपार में तू बधा गेला हमरा ओते अहाँ नहि खिसियाउ हमसब प्लान बनेलहुँ हन कि अभी के अभी अपना गाँव जायब की कहलियै हाँ अभी के अभी हम अपना गाँव जा रहल छी जा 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 नेमहनी कोई बात बोलै छी अहाँ आँय यौ होली खेल एली हन तऽ होली तोली खेले के ना जायब एतऽ से नहि भैया कोनो बात नहि है कन कनी घर पर से फोन चलि एलै एकाएक हमरा इमरजेंसी भऽ गेल ताहिके चलते हम जा रहल छी ओह एने सुनू पहिले। की भेलो की भेलो जब अहाँके बहिन बहिनोई के घर पर से इमरजेंसी फोन आबि गेलै तऽ रोकना कोनो जरूरी छै चुपू अहाँ बुझियौ हाँ मेहमान तऽ फोन आबि गेलन अर्जेंटी तऽ जाथिन आ फ्री भऽ जेथिन ने तऽ फेर अयथिन जाउ दाइ फेर मोन हैत तऽ फेर आयब। हाँ भौजी, जा रहल छी। दाइ। जा, जा। के बाद हम कहियो फ्री नहीं होब। दाइ गई तोर लहिरा हो एहन बात तू किया बाजै छ? चल जा जा जा। दाइ, दाइ, कतऽ जाइ छी दाइ? बाबू, बाबू। कहने छी दाइ, की होलो छै दाइ? बाबू, हमर जिद तऽ चलते नहि छै दाइ एहि घरमे। हमर नैहरा नहीं रहले या नहीं। होली रहले दिन में नैहरा। जा रहल छी दाइ, होली के की दिन में। करिए, की करिए, सोच के तैयार छल कि दुनू प्राणी एबे होली में आते रहब। केहन खेलती थी 10 दिन रह के, लेकिन हमर भाई भौजाई कसाई निकलले, कसाई निकलले। एना तो कोई परायो के साथ नहीं करे ही के। से तऽ नहिए व्यवहार करै केलकै। छियै से, भाई के दया लागने नहि छै एकरा। बाबू, जा रहल छी हम। नहि दाइ। भगवान करे नैहर सबके दे, लेकिन यहाँ नैहर कोनो बेटी के नहीं रहे, कोनो बेटी के यहाँ नैहर नहीं रहे। बाबू, तू नीक से रह, हम जा रहल छी। हम की नीक से रहबै? अपन ख्याल रखिए बाबू, ख्याल रखिए अपन। चलू चल।